नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हर हर महादेव। हम चुनालाल, हम चुनालाल, हर हर महादेव। अखन हम दुनू गोटा आयल छी अखन बाबा धाम, यानी कि बाबा के दरबार, बाबा से दर्शन करे के लिए। तो अखन आबि गेलहुँ हन शिवगंगा के घाट पे। शिवगंगा में स्नान करब, स्नान केला के बाद जब बाबा के दर्शन करे के लेल बाबा के जल चढ़ायब। आ दुनू गोटा आइ बाबा धाम के आइ बहुत बढ़िया खूबसूरती नजारा देखबै। देखियौ दर्शक बंधु, शिवगंगा में स्नान करे से पहिले सरजी हमर दाढ़ी छिला रहल छथिन। नमस्कार दर्शक बंधु, हर हर महादेव। हर हर महादेव। आइ हम सब आयल छी देवघर बाबा बैजनाथ धाम। हर दिन कॉमेडी वीडियो हमर सबके चैनल पर अपने सब देखैत रहै छलियै हन, मुदा आइ अहाँ सबके देवघर के किछु झलक देखायब। शिवगंगा के घाट अखन के छी। शिवगंगा में हम सब आयल छी स्नान करऽ लेल। झूना लाल जे छै से एके बेर डूबे जेतै पानि में, एतेक जल छै। इम्हर आउ, इम्हर आउ। एहिके अंदर नीचा में सीढ़ी छै और सीढ़ी में बहुत कजली लागल छै और पानि काफी ठंडा छै। आ ठंडा लगैया? ए ठंडा तऽ खूब लागै छै, मगर एहिके नहाय में बड मन लागै छै। अच्छा, अखन पहिले एक डुबकी लागत तब ने नहाय में मन लागत। आहा, बहुते ठंडा पानि छै। और देख लियौ ई शिव गंगा घाट छै और माघ महीना छै, माघी पूर्णिमा के काफी एतऽ भीड़ छलै हँ, लेकिन आइ ओतेक नहि छै, आइ कनि कम भीड़ छै। जी हाँ। हिनका सबके अगर जे छै से नहि अगर पकड़ि कऽ स्नान करायल जाय तऽ पैर पिछड़ि सकैया और काफी गहरा छै ई, ओहिमे जा सकैया। और नीचा आउ, एक एक सीढ़ी और नीचा आउ, बस। आब कतऽ एलियै? एहिसँ आगे नहि जायब। हम तऽ डूबे जेबै। एकदम पकड़ि लियौ, इम्हर आबि जाउ। आब एक सीढ़ी और हमहूँ नीचा भऽ जाइ छी। ओ रातिमे 1 बजेमे हमसब गंगा स्नान केलहुँ। अखन शिव आ गंगा शिव गंगा में अब बुझा रहल यऽ जेना जल एते ठंडा यऽ पूछू नहि। इम्हर आबि जाउ, एक सीढ़ी और नीचा आबि जाउ, इम्हर आबि जाउ। आउ। और एगो और चड्डी छाप छै साथ में, आलोक कुमार। हाँ, बस बस, पूरा शरीर जेना बुझा रहल छै काँपि रहलै और समझ नहि अबैया कि एहिमे डुबकी केना लगाउ। सुना लाल एतऽ एबै, ततेक ठंडा जल छै, एके बेर में बाबा के नाम लऽ कऽ आ सब आदमी के डुबकी मारऽ के यऽ। दर्शक बंधु, एकरा एगो उमंग कहल जाइ छै, बुझलियौ? और ई उमंग हमरा सबके छै, एकरे दीवानापन कहै छै और हमरा सबके भक्ति भाव के दीवानापन घुसल छै। बाबा बैद्यनाथ धाम, बाबा भोलेनाथ के दर्शन करऽ के उमंग छै। और ई छै कि सबसँ पहिले स्नान आब केना हेतै? अच्छा, भऽ जेतै एक बेर में जे छै, एके बेर में सब आदमी डुबकी मारबै, दोबारा नहि हेबाक छै। रस्सी पकड़ि लिअ, रस्सी पकड़ि आ ई नहि कि भागि जाब उम्हर। रस्सी पकड़ि लिअ झुमा। हमसब डुबकी लगा रहल छी। पानि एते ठंडा छै कि पूछू नहि, बहुत ज्यादा। आ हा हा, ठंडा बहुत ज्यादा छै। हर महादेव। रस्सी पकड़ि आहा, एक बम भोले शिव शंभू। उम्हर नहि, उम्हर नहि, उम्हर नहि, एतै। आहा, जय माँ। झूलालाल, केहन बुझायल? ए बुझाइ बड मन लागै छै। एक तरफ ठंडो लागै छै आ दोसर तरफ कहै छै मोनो लगै छै। आब गेलै ठंडा। गेलै। एके डुबकी भरि तक रहै छै दिक्कत, दोसर बेर में ठंडा खत्म। आराम से, आराम से। आराम से उठलियो ने। ई बम जे छै से ज्यादा कूद के रहै छै। चलू, अहाँ सब कहबै जे ई के छै, एकरा बारे में बताउ, नाम बतैयौ, नाम अपन। की नाम भेल? हमर नाम आलोक कुमार भेल। आलोक कुमार नाम भेल एकर। ई हमर लड़का भेल और एकरो अनलियै हन देवघर घुमाबल है और ततेक बदमाश छै कि भागल फिरैया ई। एकरा अगर नहि पकड़ि कऽ राखल जाय, कतऽ कतऽ भागि जेतै से कोनो ठीक नहि। बड़ा बदमाश। बड़ा बदमाश है, ताहि दुआरे जे छै से ओकरा भोला हर हर महादेव, के हर हर महादेव। चल, दरबार। डुबकी लाओ। दर्शक बंधु, हमसब जे छै से बहुत बढ़िआँसँ शिवगंगामे स्नान केलहुँ और शिवगंगामे स्नान केलाके बाद पंडीजीके पासमे एलहुँ हन संकल्प कराबऽ लेल और संकल्प करेलाके बाद हमसब जायब पुनः पंक्तिमे लागब। बहुत लम्बा लाइन एतऽ लगै छै। आब देखै छियै कि आइ कते लम्बा लाइन छै और तब बाबा के दर्शन करबै हमसब। द्वितीय द्वितीय प्रार्धे प्रार्धे श्री श्री श्वेत बारह श्वेत बारह कल्पे कल्पे वैवस्पते वैवस्पते मन कारी छे। बोल शंकर भगवान की जय। बाबा माता पार्वती की। बोल बम बोल बम। बोल बम। आ गए अब लोग। सब जे छै। दू संकल्प भऽ गेलै हमरा सबके। आब हमसब जा रहल छी पंक्तिमे लगऽके लेल। देख लियौ पीछे चुनालाल जी छथिन और जल भरि कऽ तैयार छै। हर हर महादेव। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। तऽ दर्शक बंधु अखन जल लऽ कऽ जा रहल छी पंक्तिमे लागैके लेल आ पंक्तिमे लागलाके बाद बाबाके जल चढ़ेबै। तऽ अहाँ सब हमरा ब्लॉग से जुड़ल रहू। आब देखल जाउ जे कते लंबा भीड़ छै। देखियौ कते सुंदर सुंदर फोटो सब छै। बोल बम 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 बोल बम। दर्शक बंधु देखियौ एतै से कतार लगनाइ शुरू होइ छै। आइ तक किछु भीड़ नहि यऽ, नहि तऽ इहो से 2 किलो 1 किलोमीटर पिछुए से भीड़ लागैत रहै छै। आब एतऽ से हमसब जाइ छी लाइन लगै लए आ देखै छी ऊपर गेलाके बाद कते भीड़ छै। बोल बम इधर एबै ने। बोल बम बोल बम। दौड़े में नीक लागैया अखन खाली छै। अखन खाली छै, आगे गेलाके बाद भीड़ हेतै। देखियौ एतै से भीड़ शुरू भऽ गेलै आ भीड़ जे छै से बहुत आगे तक छै एकदम। और बहुत मुश्किल है आगे वीडियो बनेनाइ। देखियौ पीछे कहाँ। हम तऽ चपाइए गेलहुँ। चपा गेलहुँ। अब हमरा नहि बुझाइया कि बाबा के दर्शन कऽ पायब। नहि नहि, अहाँ कऽ लेब बाबा के दर्शन। हर महादेव। देखियौ मंदिर कते नजदीक छै। देखै छियै? अब नहीं बुझाइया दर्शक बंधु आगे वीडियो बनते, कियाकि भीड़ तते काफी छै। हम चपा गेलहुँ। आब तऽ हमरा अपने सस्पिशन में छी फंसल। निकलि पायब कि नहि निकलि पायब, बाबा के दर जल चढ़ा पायब कि नहि पायब, इएह के डर भऽ रहल यऽ अखन तक। पूजा कऽ कऽ निकलब। पूजा कऽ के निकलब तऽ जरूर ब्लॉग में अहाँ सबके देखायब कि हम पूजा कऽ के निकलि गेलहुँ हन। अहाँ सब ब्लॉग के साथ जुड़ल रहू आ नहि तऽ एक पर एक अहाँ सबके बीच ब्लॉग के बाबा धाम के बाबा दरबार के ब्लॉग वीडियो बना के अहाँ सबके बीच देब आ घर बैठल अहाँ सब। हम सब जे छै से आब जल चढ़ेलाके बादे बतायब कि केना कऽ हमरा सबके दर्शन भेल हन, कियाकि भीड़ काफी छै और बहुत मुश्किल से कैमरा लगेने छी, देखते छी नीचा में। नीचा में। आ बाकी ऊपर उठा के देखा दियौ भीड़ कते छै। भीड़ देखेबे के लिए हन कि कते भीड़ छै। बनेनाइ बहुत मुश्किल यऽ ब्लॉग। तऽ हमसब जहन एहिमे सँ दर्शन कऽ कऽ जब निकलब मंदिर सँ तब एगो अलग ब्लॉग बनायब। तब अहाँ सबके देखायब। मंदिर के पूरा देखायब, जतेक मंदिर यऽ सबके दर्शन करायब, बाजार के देखायब। जी हाँ। बतायब कि हमर सबके हमसब दर्शन केना सही से भेल कि नहि भेल दर्शन, सबटा बतायब। हर हर महादेव। अहाँ सब कमेंट में जरूर लिखब हर हर महादेव। ओम हर हर नमः शिवाय। जय बाबा बैद्यनाथ। फिर मिलब अगला ब्लॉग के साथ।